नमस्कार मिथिला, मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ जे छै से हम अहाँ सबके समक्ष जे उपस्थित भेलहुँ हँ कि एकटा नव सन्देश लऽ कऽ। कए दिनसँ हमरा कए गोट मेल सब अबैए, कए गोट टेलीफोनसँ, मोबाइलसँ, मैसेन्जर परमे वा व्हाट्सएप परमे कए कए तरहके मैसेज सब अबैए। एहि मैसेज सबके हम बड़ा सूक्ष्म अवलोकन केलियै श्रोतागण। तऽ एहि मैसेज सबमे जे छै से हमरा विचार भेल जे नहि, एहि मैसेज सबके प्रत्युत्तर हमरा देनाइ बहुत आवश्यक अछि। एहिमे मैक्सिमम जे हम जे हमर श्रोता लोकनि जे केओ मैसेज जे भेजलनि हँ, ओ सब सबगोटा जे छै से 21सँ 30के बीचके छथि। आर ई सब जे छै से एहिमे मैक्सिमम जे छै से कोटासँ रिटर्न, कोटासँ आइ I T करऽके लेल गेलखिन, ओतऽसँ रिटर्न भऽ कऽ आबि गेला हँ। आब हुनका जे छै से कोनो तरहके विकल्प नहि भेट रहल छनि जे हम की करी, की नहि करी। एहि दुआरे जे गार्जियनके बहुत सारा पैसा सेहो खर्चा भऽ गेल छै। आ ऑब्वियसली यदि गार्जियनके बहुत पैसा खर्चा भऽ जाइ छै, तऽ धिया पुतापर प्रेशर पड़ै छै। तऽ हम सबसँ पहिले तऽ धिया पुताके गार्जियन जो केओ केओ गोटा हमर ई चैनल सुनै छी, तऽ हुनका हम ई कहब जे नहि, अगर बच्चा अगर अहाँके फिसलि गेल यऽ, अगर ओकरा कोटा गेलै, इन्जीनियरिंग, आइ I T नहि निकालि सकलै, तऽ ओहिके लेल ओकरा जे छै से अहाँ अपन ई बात नहि सुनबियौ जे हम पैसा तोरा पाछू एतेक खर्चा केलियौ, तू हमरा बर्बाद कए देलह, तू ई कए देलह, ओ कए देलह। एहिमे बच्चा सब जे छै से बहुत जादा ओ हतोत्साहित भऽ जाइ छै। ओकरा बूस्ट करियौ। तऽ ओहि सन्दर्भमे श्रोतागण, आइ जे छै से हम एहि बच्चा सबके, बच्चा सब सबगोटा हमरा वीडियोके सुनै छी आ एहि वीडियोके तऽ बढ़िआँसँ सुनब। हम एकटा बात हम अहाँ सबके कहि रहल छी जे कुछ सपनों के मर जाने से जीवन नहीं मरा करता है। Our life is very precious। तऽ कहैके मतलब ई भेल जे जिन्दगी बहुत अनमोल छै। आ एकरा जे छै से अहाँ जनमि कऽ एखन ठाढ़ भेलहुँ हँ। 20सँ 30के अवस्था जे होइ छै से कोनो बहुत ज्यादा अवस्था नहि भेलै। एखन अहाँ चाहबै तऽ पहाड़के जे छै से तोड़ि सकै छियै, नदीके धाराके मोड़ि सकै छियै। अहाँमे ओ ऊर्जा अछि। तऽ हम अहाँके एकटा बात कहऽ चाहै छी जे अहाँ जे सब जे छै से यूट्यूब परमे जे छै से आबि जाउ आ यूट्यूब परमे जे छै से अहाँ अपन जे भी अहाँके कोनो भी टेक्निकल हुनर अछि, जे भी अगर मानि लिअ अहाँ पढ़ै लए गेलियै, अहाँ मैथमे बढ़िआँ छियै या फिजिक्समे बढ़िआँ छियै या केमिस्ट्रीमे बढ़िआँ छियै या बायोलॉजीमे बढ़िआँ छियै या इंग्लिशमे बढ़िआँ छियै, जे चीज, जे सब्जेक्टमे अहाँ बढ़िआँ छियै, तऽ ओकर जे छै से अहाँ एकटा चैनल बनाउ, एजुकेशनल चैनल बनाउ। एजुकेशनल चैनल बनेलाके बाद जे छै से नित्य अहाँ अपना जीवनके ई बुझियौ जे now this is my aim to face it। मतलब आब एकरा अहाँ एना कए कऽ बुझियौ, एना कऽ लियौ जे नहि, आइ कैरियर हमरा एहिमे बनबैके यऽ। तऽ ई बात अहाँ सबके ई बुझैत हैत, बुझैमे अबैत हैत जे आइ I T मे पैकेज भेटै छै एतेक ओतेक, एना ओना, दिस that, बहुत किछु। सर की कहि रहल छथिन? नहि, लेकिन हम जे भी कहि रहल छी, सत्य बात कहि रहल छी, सत्य छै। अहाँ आइ I T मे मानि लिअ अहाँके 8 लाख टाका पैकेज अछि मंथली। बहुत हाइएस्ट पैकेज बतेलहुँ इण्डियाके, 8 लाख रुपैआ मंथली पैकेज बतेलहुँ हँ। जे 8 लाख रुपैआ पैकेज, अहाँ ई कल्पना करै छियै जे हम आइ I T करितियै तऽ 8 लाख रुपैआ हमरा मंथली भेटतै। लेकिन हम अहाँके आइ कॉन्फिडेंटली बता रहल छी, हम 2 सालसँ यूट्यूब परमे काज कए रहल छी। आइ हमर चैनल मोनेटाइज भऽ चुकल अछि आ जे किछु हम अनुभव प्राप्त केलियै हँ, अहाँके एकटा वीडियो जे छै से 8 लाख नहि, 80 लाख रुपैआ अहाँके देत एकटा वीडियो। तऽ अगर जीवनके पैसा कमेनाइ ध्येय छै, तऽ कहैके मतलब अहाँ यूट्यूब परमे यदि कोनो टेक्निकल चीज अगर रखै छियै या अहाँमे जे कोनो भी गुण अछि, अहाँ अगर गीते गबै छियै तऽ अहाँ गीते गाबू, गीते गाबू बढ़िआँसँ, मौलिक गीत गाबू बढ़िआँसँ। देखियौ अहाँके रिस्पॉन्स बढ़िआँ भेटैए कि नहि भेटैए। या मानि लिअ अगर जेनाकि हमरा बेसी मेल जे भेटल हँ से कोटा रिटर्न धिया पुता सबके, जे कहै छथिन जे धिया पुता सब, एकटा बच्चा तऽ इमोशनल भए कऽ फोन कयने छल। फोन पर कानऽ लागल जे सर, देखियौ, हमरा घरमे जे छै से सबगोटा, मम्मी पापा सब जे छै से हमरा एकटा अजीब निगाहसँ देखै छथि। तऽ हम सबसँ पहिले तऽ अपना वीडियोके माध्यमसँ ओहि बच्चाके मम्मी पापाके ई सब मैसेज देबऽ चाहै छियनि जे देखियौ, बच्चा जे छै से अहींके छी आओर बच्चा जे छै से कोनो जरूरी नहि छै जे हर बच्चा आइ I T इंजीनियरे बनतै। ओकरा जे छै से प्रोत्साहित करियौ, ओकरा नीक वातावरण, ओकरा सङ्गे नीक बिहेव रखियौ, ओकरा सङ्गे नीक व्यवहार रखियौ आ ओकरा जे छै से ई कहियौ जरूर, बच्चाके अहाँ बूस्ट करियौ। अवगुण ओकरामे अगर नहि छै कोनो तरहके, होइ छै ने कतेक बच्चा सबमे अवगुण रहल, नशा वशा, ई ओ, दिस that, गुटखा तुटखा खेनाइ, ई सब जिन्दगीके लेल बाबू, एकरा एकरा सबके जे छै से हटाके हटाके राखू। आ यदि बच्चा अगर मानि लिअ अहाँके ठीक ठाक अछि, सब तरहे अहाँ बुझै छियै जे अहाँके अपना विश्वास अछि जे नहि, हमरा बच्चामे कोनो अवगुण नहि यऽ, आइ I T नहि भेलै, अगर ओ यूट्यूब परमे काज कए रहल छै तऽ ओकरा प्रमोट करियौ, ओकरा जे छै से बूस्ट करियौ, ओकरा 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 हमेशा कहियौ जे नहि, you are the best creator of this world and I have proud on you. तऽ ई बात यदि कहबै तऽ ओहि बच्चामे जे छै से किछु उत्साह बढ़तै आ उत्साह बढ़लाके पश्चात जे छै से ओ वीडियो बनेनाइ फेर शुरू करतै। आ वीडियो यदि बनेनाइ शुरू करतै तऽ निश्चित ओकरा जे छै से, बतेबे केलहुँ हँ, एक महीनामे 8 लाख टका आइआइटी इंजीनियर कमाइ छै, लेकिन एकटा वीडियो जे छै से 80 लाख रुपैआ रिवेन्यू 28 दिनमे दै छै। तऽ अहाँ सबके आश्चर्य लगैत हैत, लेकिन सच छै, हकीकत छै। 100% सच बात ई बतेलहुँ हँ जे एकटा वीडियोसँ 80 लाख रुपैआ 28 दिनपर ओ जे छै से आबि जाइ छै। तऽ यदि बच्चाके के अन्दर कोनो क्रिएटिविटी छै, बहुत बच्चामे एहन तरहके क्रिएटिविटी रहै छै, इलेक्ट्रिसिटीके ओकरा पूरा ज्ञान छै, इलेक्ट्रिसिटीके बारेमे ओ वीडियो बना सकै छै, बहुत आदमीके जरूरत पड़ै छै ओहि चीजके। तकर बाद बहुत बच्चाके एहन छै जे केमिस्ट्रीमे ओकरा छै बहुत पकड़ केमिस्ट्रीमे, तऽ ओ केमिस्ट्रीपर केमिस्ट्रिए बेस्ड जे छै से वीडियो बना सकै छै। बहुत बच्चा मैथ परमे पकड़ छै, तऽ मैथे परमे वीडियो बना सकै छै। हँ, एकटा बात आओर कहऽ चाहै छी। लॉन्ग वीडियो बनबै छी तऽ लॉन्ग वीडियो बनाउ, ठीक छै। लॉन्ग वीडियो बनेलाके अतिरिक्त शॉर्ट वीडियो सेहो बनबियौ। शॉर्ट वीडियो जे बनेबै तऽ शॉर्ट वीडियोके जे छै से, शॉर्ट वीडियोके ड्यूरेशन होइ छै 1 मिनट। 1 मिनटसँ बेसीके वीडियो नहि, 1 मिनटके अन्दरेमे अहाँके जे किछु करैके यऽ से करियौ। 1 मिनटवला वीडियो सब सेहो बनाउ आ देखियौ जे अगर एहि बातके परमे अहाँ सब अमल करबै तऽ आइआइटी अहाँ चारि गो आइआइटी इंजीनियरके अपना अन्दरमे, अपना ऑफिसमे जे छै से जॉब दए सकै छियै। अहाँ यूट्यूबके दुनिआँमे आबि जाउ। यूट्यूबके दुनिआँमे अयलाके पश्चात जे छै से अहाँके, अहाँ सबके, सब गोटाके ई बुझैमे आयत जे आइ राजीव सर की कहलखिन हँ। ई चीज जे छै से अहाँ सबके बुझऽमे आबि जायत। तऽ यूट्यूब जे छै से एकटा बहुत पैघ प्लेटफॉर्म छै आ बहुत ट्रांसपेरेंसी छै, बहुत ईमानदारी छै, कोनो तरहके बार्गेनिंग नहि छै। अहाँ जे भी अहाँ ईमानदारीसँ काज केलियै हँ, ओकर जे प्रतिफल छै से अहाँके अकाउंटमे निश्चित अपना नियत समय परमे अहाँके अकाउंटमे आबि जायत। आर की चाही? अहाँ कतहु कम्पनीमे काज करै छियै, कम्पनीमे अहाँ जे छै से निश्चित ओहिठमा बन्हा जाइ छियै। कम्पनीमे अहाँके मानि लिअ 8 लाख रुपैआ महीना ओ पैकेज दैए। 8 लाख रुपैआ महीना भेल। 8 लाख रुपैआ महीना दैए तऽ फेर 8 घण्टा जे छै से अहाँ तऽ ओकरा अन्दरमे बन्हा जाइ छियै ने यौ। अहाँ किछु सोचि नहि सकै छियै। चाहियो कऽ अहाँ अपना घरेलू यदि कोनो समस्या आबि जायत तऽ ओहिठमासँ आबऽके लेल अहाँके बॉससँ परमिशन लेबऽ पड़त। परन्तु यूट्यूबके दुनिआँमे यदि अहाँ काज करै छी तऽ अपना मर्जीके मालिक अहाँ छियै। अहाँ ककरो अन्दरमे नहि, अहाँ अपना स्वयंसँ अहाँ काज कऽ रहल छियै आ अहाँ जखन जे चाहबै से कए सकै छी। यूट्यूबके दुनिआँमे आबि जाउ। तऽ हम श्रोतागण, आइ एहि वीडियोके माध्यमसँ एहि टीनेजर्स बच्चासभ जे, यंग बच्चासभ जे फेल्योर भए गेला हँ, आइआइटी करै लए गेला, केओ नीटके लेल गेला या गेली, जे केओ भी छथि, बच्चा दुनू तरहके छै, मेल फीमेल दुनू, तऽ सभ गोटाके हम इएह कहब जे बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बनाउ, स्वस्थ वीडियो बनाउ, जाहिसँ कि किछु मोटिवेशन भेटै समाजके आ अहाँसँ केओ किछु सीखए। बहुत तरहके कंटेंट, अहाँ कंटेंटके बारेमे थिंक करियौ जे ई एहि चीजके यदि हम देबै तऽ एकरा जे छै से, आब जेनाकि एकटा हम बता रहल छी, केमिस्ट्रीमे बहुत तरह, अगर केओ केमिस्ट्री परमे बहुत पकड़ अछि तऽ एकटा मिथक छै। एखन बहुत तरहके बात देख रहल छियै जे कहै छै जे चीनी जे छै, C6H12O6, तऽ चीनी जे छै से ग्लूकोजके एकटा फॉर्म भेलै आ ओ जे छै से ओहिमे कहै छै जे हड्डी, एनिमलके जे छै से हड्डीसँ ओकरा जे छै से रिफाइन कयल जाइ छै। की बात सच छै कि गलत छै? एहिपर मे वीडियो बनेनाइ बहुत बढ़िआँ, बहुत जरूरी छै। आ ई केमिस्ट्रीवला एकरा जे छै से बढ़िआँसँ एनालाइज कए सकै छथि। तऽ सभ धियापुताके हम कहै छी, बायोलॉजियोमे अहिना एहि तरहके कॉन्सेप्ट सब छै आओर फिजिक्सोमे छै, मैथोमे छै, सब तरहके छै। तऽ सब तरहसँ वीडियो अहाँ सब बनबियौ, वीडियो बनबियौ आ वीडियो बनाकऽ जे छै से अहाँ सब एकटा चैनल चैनल बनाउ, चैनल बढ़िआँ बनाउ, सर्चेबल चैनल बनाउ आ निरन्तरता रखियौ। वीडियो बनबियौ। आब ई नहि जे आइ आइ वीडियो बनेलियै आ 3 दिन सुति रहलियै। नहि, तखन नहि हैत। अहाँ वीडियो बनबियौ तऽ ओकरा ई बुझियौ जे नहि, जा तक मोनेटाइज नहि चैनल भेल हँ, ताबत तक एकरा बुझियौ जे हम एकटा तपस्या कए रहल छी। अपना आपके अहाँ दुनिआँसँ काटि कऽ रखियौ। बुझियौ जे दुनिआँवलाके नजरिमे ई बुझियौ जे हम मरि गेलहुँ। आब हम की कहब? एहिसँ बेसी किछु नहि कहि सकै छी। दुनिआँवलाके नजरिमे अहाँ बुझियौ जे हम चलि गेलहुँ एहि दुनिआँसँ, लेकिन अहाँ छियैहे, अहाँ एकदम डिजर्व एंड डिजर्व रहियौ। अहाँ जे छै से एकदम बिल्कुल अपना सेटके तैयार राखू, इनडोर रहियौ बेसी काल। इनडोरमे रहिकऽ जे छै से अहाँ वीडियो बनाउ आ वीडियो बनाकऽ तकर बाद जे छै से फेर अहाँ सब हमरा मैसेज करब जे सर, अहाँके वीडियोसँ हमरा फायदा भेल कि गरफायदा भेल। बेस श्रोतागण, आइ एतबे। धियापुताके हमर शुभ आशीर्वाद जे सभगोटा एहि वीडियोके सुनू आ हमरा एहि बात परमे सभगोटा अमल करू। आ जँ अहाँ सबमे कोनो टैलेन्ट अछि तऽ ओहि टैलेन्टके अहाँ सबके पर्याप्त पैसा भेटत, एहिमे कोनो दू मत नहि, कोनो संकोच नहि। अहाँ सब सभगोटा दिल खोलिकऽ यूट्यूबके दुनिआँमे आबि जाउ। जाइत जाइत एके गो बात कहै छी, हमर श्रोता जतऽ कतहु रहै छी, चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।